छोड़ा नहि ने यार। ना, अंगना में नहीं चली। अंगना में रहती तऽ केना निकलती? डटबो केलक छोड़ा। हाँ, कनि मनि डटल के डटल तब ने हमरा चीर भऽ गेल। एकदम। हाँ, ठीक केलहुँ। ई एक दिन के बाद आइ तऽ यदि नहि नहि भागितहुँ, हँ, तऽ बुझियौ एकदम शक भऽ गेल छलै छोड़ा के। तब तऽ हमरा दुनू के एकटा काज, एकटा काज किनारा करियै। हाँ। एहिठामसँ हम आगू भऽ जाइ छी, हँ, अहाँ कनि पाछुए पाछू आ एकरा कनि और नीचा कनि कोइ चीज। ठीक छै, ठीक छै। हँ, अहाँ पाछू पाछू आउ। कनिया, अरे अभी बिछौने बिछाबै छी? हाँ दीदी, बैसू ने। बिछौना नहि बिछाबै छी, गहूँम कनि पटकबै। अच्छा, गहूँम फटकबै? हाँ। आटा नहि यऽ से? ना, मिल पर दिअ पड़तै ने। हँ, मिल पर दिअ पड़तै। हाँ। आ ठीक छी ने? हाँ, ठीक छी। आ धिया पुता? आ नानी ओतऽ गेल छै। नानी ओतऽ गेल छै। आ 15 खाना दिन पीना से भऽ ओतै गेलै? छै। बापके पठबै लए अतै कि मन नहि लगैया सब। हँ, नहि नीक लगै छै बिना धिया पुता। बिना खाना पीना बनि गेलै? हाँ, बनि गेलै। अच्छा, तऽ आओर सब हिनकर बताउ। भेलै? भऽ गेलै तहन ने अहाँ लगमे एलियै हन। हम खा पी कऽ एलियै हन, बुझलियै? हमहूँ गहूँम देने रहियै काल्हिखिन अथी कऽ कऽ। आ सुनत सब ने, कहू। एगो बात कहै छी, बुझलियै? हमरा तऽ कोनो बात रहैया तऽ अहीँके कहै छी। हाँ। बुझलियै, ई करिकबी नहि है? मोटकी। मोटकी का जे कारी कारी है, से ओकर बेटी भागि गेलै जहिया से पता है? बेटी भाग गेलै? हँ, बेटी भागि गेलै। आगे करिया किबी के? हँ। जे भर गांव के हंसने फिरे छलैया? हँ, सबके देखै छलियै। ए हम संस्कार बेटी के देने छलैया, ककरा लेके भगलै? अपना जातो बेरात में छै कि नहि? कनिया, अहाँके नहि बुझल है, बुढ़वा 60 साल के, तकरा लऽ कऽ भगलै। ओ कुमार छौड़ी? हँ, कुमार गे छौड़ी। माय, गे गे, पूरा बुझलियै? दुनिया में ओकरा छौड़ा नहीं भेटलै या। की कहै छियै, एते तक नाक टिकटल के तऽ माइयो तऽ तेहने छै, सौंसे अंगना दीप नेसने फिरै छै। साड़ियो की जे कहै छी? पहिने दीदी, तऽ एम्हर से पेट देखाइत रहत, एम्हर से ई देखाइत वएह ने, हमरा सबके देखै छियै, सब चीज झाँपल एक तोपल। दिन हम अबैत रहियै हाट पर से, हम तऽ निकलै नहि छी, देखली छमर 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 करैत चलल जाय ओ करियकबी आ तकर तऽ। बेटी के। ई देखी, आ मतारिये सन के तऽ छितो छलैया। अरे छौड़ी के मोबाइल लऽ कऽ देने छलै आ लोक जाइ छलै कहै लए, स्कूलमे बुढ़वा सब जा कऽ बतियाइ छलै आ कहै छलै लोक, तऽ लोकके संगे झगड़ा करै छलै। अखन देखियौ, पूरा गाम एहिके गुड़घाट भऽ रहल छै। कते संस्कारहीन होइ छै गाँव घरके, से पहिले कहू। जेहन संस्कार देबै ने, तेहने बाल बच्चा पर असर पड़ै छै। वएह देखियौ, मतारी छमर छमर करै छलियै, मोबाइल देलकै, बड़ा विश्वास रहल होतै कि हमर बेटी गिरथाइन बन के रहत, बाप भाई के पगड़ी राख ले, तऽ भेलै ने। वएह ही नहि कहियो नहि सुनने होबै दीदी कि 60 साल के बुढ़बा के लके जुआन छौरी चलि जात। देखियौ कनिया, एहि सबसँ संस्कारहीन होइ छै। कहै छै, माय गुण धी पिता गुण घोर नहि, कनि को तऽ थोड़बे थोड़ तकर पड़ छै। जेहने माय रहतै, ओहने बेटी रहतै ने। आइ ओकर बेटी भगलै हन, काल्हि हमर बेटी भगतै, परसू अहाँके बेटी भगलै। एहि सबसँ गाँव घरके संस्कारहीन होइ छै। ने। आ ओकरा हमसब जे बाल लोक कहै बच्चा छै के तऽ ने, लड़ाइ करै छै। अखनो बाल हमरा की कहै, सुनू ने, अखनो हमरा की कहैया? हाँ, हमरा जे कहली से कहली, नहि ककरो कहब, हमरे झपने झपा जेतै। भरि गाँव उड़ियाल छै बात। वएह ने। नीक बात कनि छिपितो भगलो रहै छै, 60 साल के खराब बुढ़बा के छिपितो लऽ रहै के छै। तऽ लोक कहतै आँय? छौड़ा छाटी के लऽ के भगलो। आ भगतै किया से पहिले हाँ, कहू। ओहने ओहने आँय? बुद्धि देने किया होतै तहन भगतै भगलै। ये? नहि कहत एहन सबसे- रहतै तऽ कहतै ये मागे हमरा बियाह कऽ दे, हैं तऽ करवा देतियै बियाह। जाय आ ई दियौ। भगलै हन से पहिले कहू। बैसू दीदी, चाय बना दै कनिया छी। ये, जाइ छी, बुझलियै? चाय बना दै काज छी। छलै हन। आ ओ एगो चीज तऽ बिसरि गेलहुँ, देखी गे, एकरे की? बात मे लागि गेलियै। कहू ने। हँसुआ ले आयल छली, बुझलियै? हँसुआ, आयल टाटी छै। में अपने छै। रखलियै। अच्छा, ठीक केरा छै, के जाइ पात छी। तिलौरी जन पाला आयल छै। कटलियै या बुझलियै? एतै या बगले में होतै, लऽ लेतै। जाइ छी लऽ लै लए। ककरो बेटी भगो किछो। हँ, हमरा सबके कोन जरूरी है कनिया, से पहिले कहू ने। आई हाथ फेरू। ई मौगी के जे चुटकी लिअ में मन लगै छै, बाप रे, ककरो बेटी भागि गेलैए तऽ गे अपनो बेटी जुआन छौ, लिअ में मन लगै छै, बाप रे, ओकर बेटी भागि गेलै 60 सालके बुढ़बाके संगे तऽ चुटकी नेने फिरै छै। गे अपनो बेटी जुआन छौ, ओकर बेटी 60 सालके लऽ के भगलैए, तोहर एहन ने कि 80 सालके लऽ के चलि जाउ। हूँ। बाप रे बाप। सुन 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 सुन। कहथिन की? की सब सुनै छिया? सौंसे गाम अनघोल भेल छ। चले के मन नहीं करे है जहाँ तहाँ। आब कहिए लेलकै ऊँच नीच, तऽ आब हम की कऽ सकै छियै, बताबू अहाँ। ऊँच नीच कऽ लेलकै? अपने तऽ रहै छ भरि भरि दिन एहि दोकान ओहि दोकान, ओकरा अंगना ओकरा अंगना। हम ओनाहिते थोड़ी घूमै छियै, कामे से ने घूमै काम से छियै। घूमै छियै। बेटी सबके जेहने संस्कार देने रहबह तेहने ने हेता। हैं? सौंसे गाँव अनघोल भेल छ। जेम्हर जाइ छियै, चारि गो छौड़ा जतऽ बुढ़वा सब बैसल रहै छै, ताश खेलै छै, एम्हर उम्हर सबठाम एकेटा चर्चा। आइ गेल छलहुँ हँ चरौत बाजार, तहूठाम तोरे बेटीके चर्चा होइ छला। बताउ कहाँ ठीक। कहाँ तक चर्चा भऽ गेलै। मन तऽ होइए कि जे की नहि करी तोरा हम। देखते अहोँ सब जे हमरो कम से कम एना करबै तऽ केना हेतै आब? हे, तोरे कारण भगला तोरे कारण तोही भगेल खा भेल भेला की बेटीके बियाह करबै तऽ हेतै रुपैआ पैसा लागत हैं तऽ कहलकै रुपैआ पैसा के नहि छलै बात बुझलखिन की कहू की कहब की कहब नाम घिना कऽ राखि देलक एते हवा बहै छै जे भर अंगना ई सब छिड़ियायल रहै छै भरि दिनमे 3 बेर बहारै छियै तैयो लागले रहै छै 15 दिन रहली गेली तऽ भर अंगना दुभी भऽ जाइ छै काल्हि की करबै खुरपी आनके पूरा पर से अथी करबै ठीक छै की हाल चाल ठीक छै ठीके छियै ने बैसत ने बैसत ने हम तऽ उम्हरसँ झाँकि कऽ देखलियै जे छौड़ा घरमे तऽ नहि अछि न कतहु गेल छथिन नहि अबै छथि ने तऽ हमरा मोन नहि लगैत रहैए हँ आ एक बाल्टी पानि कहलकै कि जो गति तोरा सो गति मोरा रामा हो रामा हमरा की मोन लगैया ओतबे ने एक बाल्टी पानि जे उठा लेलियै हँ से गट्टा बुझाइए जेना उनटि गेलै तऽ दर्द होइ ए हँ देखो बाप रे बाप तऽ किया भारी उठबै छी आँय छौड़ाके किया नहि कहै छियै भोरे भोरे पानि तानि भरि कऽ राखि दे कहू तऽ सब काज केना उहे करतै सेहो बात नहि छै अभी हमरा दिल से चाहै छथि ताहि लेल हिनका आब टीस मारले होतनि दिलमे कोनो तरहके दिक्कत नहि हुअ देब बुझलियै ने हमरा कोनो चीजके दिक्कत अइ धन सम्पति भगवान तते देने अछि चारि चारि जोड़ा महींस अछि दरवाजा पर कहलियै ने बेटा पुतोह पीछा नहि ने पड़ै छै कोनो चीज लए पूछैत रहैया कतऽ जाइ छथिन अते अते देर पर अबै छथिन पाइयो कौड़ीके हिसाब लै छै कहलकै हमरा से कथी के पाइ कौड़ी के ले कियाकि हर महीनामे तऽ 5-7 हजार रुपैआ हमरे दऽ दै छथिन आइयो लऽ के एलहुँ राखि लिअ राखि लिअ मायके सब लऽ अयथिन राखू ना सुधी बियाजी पर पाइ देने छियै तऽ दै छै कनिया पूछै छै ने तऽ किछु कहि देलहुँ ना हे भगवान दाता दिन कर एहन चाहवला आदमी के मरतो मरतो सुनू काल ना। तक दियौ अहाँ जब हमरा संगे चलबै ने सब दिन के लेल हाँ। तऽ जते सुधी ब्याजी वाला कारोबार सब छै तहसील लिहऽ। हाँ हाँ अहीं के हेड बना देब असले तऽ रहब असले छौड़ा कोनो शक नहि ने करैया नो ना शक हम हुए नहि दै छियै कहलकै की हाँ मौगी सब जे छै ने मर्दबा सबके छै ने एकदम से ई जे एकटा बाल होइ छै ने हाँ ताहिमे लटपटा कऽ केना कऽ कतऽ फेक देतै ओ हमरा पर छोड़ देतै काका ई बड़ा दुखाइ ए काका नहि कहू ने हमरा काका कहै छी तऽ हमरा मोन केना अच्छा की कह प्राण प्रिय कह हाँ, अरे बाप रे लाउ ने लाउ ने दुखाइया हाँ चलू ने घरमे तेल लगा कऽ हाँ। बढ़िआँसँ ससारि के चलू ठीक ठीक चलू चलू चल छौड़ा नहि ने या ना ओ ठूस अबै छै 2 बेर बस भऽ गेलै अच्छा आउ आउ घरमे चलू घरमे चलू चलू घरमे ससारि दै छियै हे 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 की भेल की बात है बाप रे बाप अपने बनि ठनि के लोल में लिपस्टिक आँखि में काजर आ बिंदी साट के घूमै छै छमक छमक के नहि कहू सुनलियन तऽ। बेटी उड़ि गेल हन ए, आय तऽ बौआ एहन जब बात भइए गेलै तऽ खोदे के जरूरिए छलै खोदे के ना बेटी जे जनमेलियै तऽ ओकरा पर काबू रखतियै ने अपने से अब सिंघार पेटा से तऽ फुर्सत नहि रहे तऽ बेटी के देखभाल के करी सब अपना ज्ञान है सब काबू में रखे हम अपना ज्ञान से है तऽ बात खूब नहीं बढ़िया है से नीक रखबै। संस्कार देबे नहीं केलिए अपने से 64 तऽ बेटी भऽ गेल 65 अपने से एहन सब किया कारण से बाजै भरल छी? ताहि दुआरे बेटियो उधरि गेल आब भाई तेनाहिते लोक कहे वाला कुछो से कुछो कहे वाला कहतै, हम कुछो की कहै कह है सकै छियै नाक कान कटा देलक आ गिरथैन भऽ के घूमै छै निसने लाज शरम नहि होइ है एको रत्ती हमरा सबके घरमे जे एना करतै ने बेटी बहु जे भागतै तकरा काटि के गाड़ि देबै काटि के गाड़ि देबै देखियौ भगवान नहि करे कि एहन ककरो घरमे होय आ भइए गेलै तऽ किया होतै जेहन संस्कार देने छै तेहन भेलैया बाल बच्चाके लोक नीक संस्कार दै है नीक बुद्धि दै है बाप रे बाप एगो बात सुनलियै हँ कहाँ बैठल छलियै बाप रे अरे बौआ चलि गेलै हन, नाश्तो नहि केलकै हन अभी तक, ओकरे अरे जाइ ओ छियै कलखबी नहि खोजै लए। कलखबी हँ, की भेलै से? स्कूले में जे है से ओ मास्टरबा छलै कि ट्यूशन पढ़बै छलै, बुढ़वा एगो 70 साल के छलै कि 60 साल के छलै, हँ। ओकरे लऽ कऽ भागि गेलै। तऽ ओ तऽ भरि गाम भेल छै, ओ कोनो नया बात छै जे ओ कहानी हमरा सुनाबै छथिन? ओ तऽ देखै छियै, हमहूँ बुझने छियै, सब बुझने छै। हमहूँ गेल छलियै लाली दीदी अङ्गना, तऽ ओ हुनको कहलियै हन आ हमरो ओकरा कड़कियोके हम कहलियै हन जे एना एना बात, बेटी उड़हरि गेला तऽ की कहै छै, आब उड़हरि गेलै तऽ कथी करियै, फलाँ चिना सौँसे खोजै छियै, नहि कतहु मिलैए, कतहु नहि बाजबै, बुझियौ। आब बताउ। आँय, भरि गाम भऽ गेलै गुड़गुड़ाहट। नीक बात कनि छपै छै, खराब बात छपै छै? छपै छै, आ हमरा तुरते। कहै छै कतहु नहि बाजब। हँ, हम कतहु नहि नहि बाजब, आँय? हम जे नहि बजबै तऽ हमरा बजने हमरा तऽ एक तऽ ओ एहन खराब बात सब नीक नहि लगै है, से पहिले कहू। आब बताउ, आँय? बच्चा के जे है ने ओ जखन तखन जे है से भेजै छलै, अरे, ई टाइम गाँव टेबल घर के संस्कारहीन करै छै, ऐसे हिनकर भगतन, हमर भगतै, ओकरे भगलै हन, सब पर पड़तै, से बुझै छै? जाइ छी हमरा। कहाँ गेलहुँ ये? हाँ। अच्छा काका। आबि गेलै बौआ। घरमे की करै छलह? अरे, घर में भारी बाल्टीन उठेलक ने हाथ से हाथ में मचोड़ पड़ि गेल छलै। हाँ। हाँ, तऽ कहलियै चलू घर में तेल लगा कऽ ससारि तऽ देलियै। हमरा कहलियै एको बेर मुँह भानि दीती? अरे, तो गेलही काज, तकरा बाद जे छै से भारी बाल्टीन उठेलकै। हँ। ओ। ओतऽ संजोगसँ हम पहुँच गेलियै, दरसँ छटपटाइ छलैया। चल, कोई बात नहीं। हँ, अच्छा, हम चलै छी आ सामान जे कहलियै ने से आधा घंटा बाद जे छै, हँ, हम लेने आबै छी। कोन अच्छा। सामान? कोन सामान आधा घंटा बाद लेबह? ना, हम ही कहने छलियै कि टेलर के यहाँ देले ब्लाउज सियावे ला। हाँ, हाँ। तऽ कहलियै उम्हर साइठे साँझ खन तऽ नेने अइबै। हँ, तऽ हम आधा घंटामे जेबै ने। काका। हँ। एकटा बात कहै छ, तू हमरा घर जे आना जाना कनि बंद कऽ दह। किया? तू हमरा घर नहि आबा, लोक सब हमरा दूसै है, ताना मारै है। हे राम! एना जे राम आबै छै, राम हन हनायल घर में ढुकि जाइ छै, ए, हमरा दिन रहल। ए, के समझलो रे? आय, बाप रे बाप रे, दोस्तियारी में तऽ लोग देखै छी जे की की नहि कऽ दै छै। बुझलिए, दोस्ती लेकिन घर से बाहर, घर में नहि। पहिले तऽ अगना में आबै छल, आब देखै छियै घर में ढुकि जाइ छै। ई सब हमरा नहि ठीक लागैया, बुझलह? इज्जत प्रतिष्ठा के ख्याल रख। हमरो पत्नी है ने, हो बीबी है ने, कोई अरे! दोसर कोई तऽ नहि है। रे, हमरा तो आन बुझै छै अच्छा। बौआ। ठीक छै, ठीक छै। से ने बुझै छै, एकटा बात कहै छै, समझदारी के काका, बात कहै छै, कोनो बात समझाबै नहीं वाला ना, बात हमरा कहै छै। पर तऽ तू बड़का अथी कऽ ना, देला। ना, कोनो बात नहि। जरूरत पर जरूरत होइ छलो हा, पैसा मदद करै छलियो, सब चीज से मदद करै छलियो, अपना जकाँ बुझै छियो। हल्ला नहि करत, दे दे आदमी हमर सुनतै तऽ की कहतै जे अच्छा, कथी कोनो बात भेलै। अच्छा, ठीक है, जहन चल। तोहर इच्छा। हँ, कहियो बजेबा तखने एबो। अच्छा, चलै छी हम। हम देखबै, अगर जेबै वहाँ तऽ आधा घंटामे जे छै। ठीक, हँ, ठीक। हँ। अहाँके कहि दै छी, जादे बुढ़वा साथे लबर लबर नहि करू। ससुर रहते, कम से कम लाज ख्याल करू। आब एकाएक छोड़ि देली, ढीला दऽ देली रस्सी, ताहिके मतलब नहि उड़े लगू आकाशमे। तऽ हम की करै छियै? अहीं तऽ कहियै चाय पिया दिन दियौ। समय खराब है। चाय पिया दियौ तऽ पिया दियौ, भेज दियौ। आ घरमे कथी हरी हट घड़ी जखनी देखै छियै तखनी घरमे घुसल रहै। ठीक। ई सब आदत हमरा नहि ठीक लगै। एते तऽ दरवाजे पर बैठे रहू आ चाय पीते तऽ पिया के भेज देल करू। ठीक छै। ठीक है, जाउ अंदर। हमरा कुछ समझमे नहि आ रहल है, आखिर एकरा दुनूमे चलि की रहल है? आँय, जखनी अबै छै तखनी देखै छियै घरेमे दुनू ढुकल रहैए। नहि होतै, ओनाहिते कहीं दिक्कत भऽ गेल होतै, ओकरे सॉल्व करैत होतै। कोइ बात नहि। आ घरसँ बाहर आर नहि निकलब, बुझलियै? घरेमे रहब। देखै छियै जाकऽ फेर कखनो। सुनो, सुनो। कहथिन ने। हिनके खोजै छलियनि, बुझलखिन? बेटीके पता लगल कि नहि लगलन? ये कहाँ लगले हन? कते जगह के हमर भाई खोजे है, हमर घर वाला सब खोज रहल है, नहीं मिले है। की पूछे छी? नहि अन्न मिलै छै। पानि नहि नीक देखू लगै ने, है। अन्न पानि हिनका केना नहि, हिनका तऽ बड़ नीक लगैत हेतनि अन्न पानि, बुझलखिन? पहिले शासन नहि केलखिन आ अखन देखथुन जे केहन काज केलकन। हिनका चलि गेलनि तऽ मोनो हौला भऽ गेलनि कि नहि जे बियाह नहि पड़लनि? मोन हौला बुझलखिन ने? हँ, की बुझै छियै कहू, हमसब राति के गाँव नींद नहि होइ है। हँ, हिनका नींद होइतनि तऽ एना थोड़ी करितथिन, एना नहि करितथिन, एना नहि बेटी भागितनि, बुझलखिन? दोसरोके सैत करऽके तऽ ओहो बेटी उड़हरि जेतनि तऽ नीक हेतनि, बुझलखिन? नहि, से तऽ आब सैत समार हँ, बढ़िआँ से अपनो करू। संस्कार तऽ नहिए हीन छै ने। सुनू ना, ये चल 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 चल, तैयार छी ना? दोसर साड़ी नहि पहिरलियै नया, की कोनो देखतियै ने तऽ की कहितियै? अरे, हमरा जे बैग लऽ कऽ देखलकै ना, हाँ। तऽ बाप रे बा, लोक सब कही काका कतऽ जाइ छह, कतऽ जाइ छह? सुनत ना, रास्ता में चौक तक ले से हिंद चार कदम आगा रहिया तऽ हम पाछा रहब। हँ, तहिना करब। रुपैआ पैसा गहना जेवर सबटा लऽ लेने छी एहिमे। सब ने? हँ, सब लऽ लेने छी। चलू ने। हँ, आब लेट नहि करू, चलू चलू चलू, जल्दी चलू।